ढोलन के माँ, ढोलन के माँ ये हे, जल्दी उठू ने। हाँ, की भेल बाजू? अहाँ जे एकादशी के व्रत करने छियै से पंडित जी के खुएबै कि नहि खुएबै? हम किया पंडित जी के भोजन करेबै? हम पंडित जी ला व्रत करने छियै। अहाँ जे पंडित जी के भोजन नहि करेबै तऽ अहाँके कोनो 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 पैठ नहि हैत। ए, सहबै हम आ पैठ दऽ देबै पंडित जी के? आँय ये, एकादशी के व्रत करने छी तऽ पंडित जी के नहि खुएबै? हम कहै छी पंडित जी के भोजन कराबऽ पड़त अहाँके। हम पंडित जी के भोजन नहि करेबै। हम कहै छी पंडित जी के भोजन कराबहे पड़त अहाँके। हम कहै छी पंडित जी के भोजन नहि करेबै, नहि करेबै, नहि करेबै। तऽ नहि करेबै? नहि। एकरा सीधा कहबै तऽ नहि बुझत, एकरा उल्टे कहऽ पड़त। हे, अहाँ ठीके कहि रहल छियै, सुनू। हाँ, की कहू? ए, पंडित जी के भोजन, पंडित जी के भोजन नहि एहि जन्म में कि ओहि जन्म में पंडित जी के भोजन कहियो करेबे नहि करबै। की कहलियै? पंडित जी के भोजन नहि करेबै? हाँ, तऽ पंडित जी के भोजन कहियो करेबे नहि करबै। हम तऽ पंडित जी के भोजन करेबै। आब लागैया लाइन पर आबि गेल। हे, रह दियौ ने, पंडित जी के भोजन नहि करेबै। हम कहै छी ने अहाँके, पंडित जी के भोजन करेबै, करेबै, करेबै। नहि मानबै? पंडित जी के भोजन करेबे करबै। अहाँ जाउ, पहिले पंडित जी के नोत दऽ अबियौन। ठीक छै, अहाँ एते कहि रहल छी तऽ हम नोत दऽ के आबै छी। यौ अनी, सुनू ने। आब की भेल? कहलहुँ कि पंडित जी खानामे की खेथिन? हम जाइ छी, पंडित जी के पहिले पुछबनि की खेथिन नहि खेथिन, ओहिके बाद अहाँ बना देबै। तऽ जल्दी जाउ ने, ओरियानो करऽ पड़तै ने। एगो बात सुनू ने। आब की भेल, कहू? कहलहुँ पंडित जी के खानामे की खिएबै? सिद्ध खिएबै कि असिद्ध? असिद्धे खिया देबै। तऽ घरमे सब ओरियान यऽ? ए, घरमे बासमती चावल छै ये, राहड़िके दालि छै ये, अदौरी, चरौरी, तिसियौरी सब छै ये, दही घरमे छेबे कयल है, आलूके तरुआ, केलाके तरुआ, बैगनके तरुआ आ तिलकोरके तरुआ सेहो तरि के दऽ देबनि। तऽ पंडित जी खा के तऽ मुँहो मुँहो भऽ जेतथि। चलू ठीक छै, तऽ हम पंडित जी के नोत देने आबै छियनि। हँ, ठीक छै, जाउ, जल्दी आयब। हँ हँ, आबै छी। हे भगवान, आब की हेतै? ई उल्टा केना भऽ गेलै? हम कहै छलियै नहि खिएबै पंडीजीके, फेर आब खुआबऽ लगलियै हम। आब केना खिएबै हम? घरमे तऽ किछु छैहो नहि, हम केना कहि देलियै सब किछु छैहे। पंडीजीके आबऽ दियौन, पंडीजीके एहन खाना खिएबनि कि पंडियो जी याद रखतथि। पछबा बहैया, मच्छर कटैया, रातियो के नींद नहि अबैया, कनिया मोन पड़ैया, ओ कनिया मोन पड़ैया। लागैया पंडीजी कनिया के याद कऽ रहल छथि। प्रणाम यौ पंडीजी। खुश रह, खुश रह। की जजमान, हमरा लग केना आयल गेलै अहाँके? पंडीजी कहलहुँ, हमर कनिया जे छथिन ने। कनिया? हँ हँ, घरवाली। हँ हँ, वएह वएह। हँ, तऽ की बाजऽ ने, की कहै छह? कहलहुँ ओ एकादशी व्रत करने है, तऽ एगो पंडीजीके तऽ खेनाइ जरूरी है ने? हँ हँ, जरूरे जरूरे। कहलहुँ पंडीजीके खुएथिन तबे ने पैठ हेतै। जरूरे जरूरे, पंडीजीके खुएथिन तबे ने पैठ हेतनि। हँ, तऽ तेँ अहाँके निमंत्रण दै लए आयल छलहुँ हम। ओ, निमंत्रण दै लए आयल छलहुँ? स्वीकार अछि अहाँके निमंत्रण। ओ, तऽ निमंत्रण स्वीकार भेलै। ए, तू केहन बात करे हो? एते दूर से एला, हम तो निमंत्रण स्वीकार नहि करबा? ई तऽ भइए नहि सके है। हँ, तऽ खानामे की रहतै यौ? जे अहाँ कहबै से बनि जेतै। हम तऽ असिद्धे खायब। ओ, तऽ अहाँ असिद्धे खेबै? यौ, अखनी हम ज्यादा कहाँ खा पाबै छी, अखन कमे कमे खायब। जेना की सब खेबै? एतबिए चूड़ा लऽ लेब। हे, एतबिए बस, 2-3 किलो। की कहलियै? 2-3 किलो? हँ, बस 2-3 किलोमे भऽ जेतै। चीनी तऽ बस नामे जोकर, 1-1.5 किलो लऽ लिहऽ। कते, 1-1.5 किलो? हँ, बस नामे जोकर। आ घरमे तऽ अचार हेबे करतै? हँ, घरमे तऽ अचार अछि, पर ओ कते? बस एक बुआमे भऽ जेतै। आओर किछो नहि ने बचलै पंडीजी? बस बस, भऽ गेलै। खाली मिरचाइ लऽ लिअ पाव किलो। हँ, तऽ पंडीजी दही तऽ नहि खेबै ने? ए, केहन बात करे हौ? चूड़ाके साथ लोक दही नहि खेतै? हँ, तऽ ओ कते खेबै? बस 2 तोला लऽ लिअ। हँ, तऽ पंडीजी आओर कुछ नहि ने छूटल ना? कनि उपासेमे है, कनि जल्दी है, जल्दी चलू। ओ चलो ने, हम तऽ तैयारे छियै नहा धोइके। अहाँ बढ़ू पंडीजी घर पर, हम पीठे पर एलहुँ। ए, तू केहन बात करी हौ? चलो ने साथे साथे। पंडीजी, हम नहायल नहीं ही, अहाँ बढ़ू, हम पोखरिमे नहा के अंदरे से आबि जायब। ना हमर कनिया अहाँके खानाके पूरा तैयारी करके रखने हैत। ठीक है, हम बढ़ै छियै, तू आबा। ठीक है पंडीजी, अहाँ बढ़ू, हम पीठे पर आबै छी। ठीक है, हम चलै छियै तऽ। हँ हँ पंडीजी, बढ़ू बढ़ू। पंडीजी के तऽ कहि देलखिन खाना खियाबै लए, पर अखन तक पंडीजी एबो नहि करलखिन। पहिले आबो तऽ पंडीजी। घरमे कोइ छियै? लागैया पंडीजी आबि गेलथि। जजमनी छियै? कन्या किया कनै छथि, की भेलनि यै? यौ पंडीजी, यौ पंडीजी। है, की भेल कन्या, किया कनै छी? पंडीजी, अहीं के देख के हमरा दया लागैया यौ पंडीजी। है, बाजू ने, की भेल? अपने निमंत्रण दै लए गेल छलै तऽ हम उएह खाना खाय लए एलहुँ। यौ पंडीजी, अहाँके दुइये टा दाँत लोकैया, ओहो तोड़ि देतियौ पंडीजी। की कहलियै, हमर दाँत तोड़ि देत? फरसिया के कहू ने, की कहै छी अहाँ? यौ पंडीजी, अहाँ छठिम नंबर पर आबै ही यौ पंडीजी। हमर पति ने भोजन करवा के जब दक्षिणा दै के टाइम आबै है तऽ दाँते तोड़ि देतियौ पंडीजी। की कहलियै, हमर दाँत तोड़ि देत? हाँ यौ पंडीजी, इएह लोढ़ी से यौ पंडीजी। की कहलियै, दाँत तोड़ि देत हमरा ई लोढ़ी से? हाँ यौ पंडीजी, अहाँ छठा नंबर पर आबै ही यौ पंडीजी। की कहू यौ पंडीजी, गाँवे के इएह नियम छै यौ पंडीजी। की कहू, गाँव के इएह नियमे है यौ पंडीजी। खाना खियेला के बाद दुनू दाँते तोड़ि दे है यौ पंडीजी। की कहू, रातिमे जे मखानके खीर खेलहुँ से ओ पचबे नहि कयल, पेटमे गैस बनि गेल है, खायके अभी मोने नहि करि रहल यऽ। आ रतुका निमंत्रण सेहो आयल यऽ हमरा, ओहो खाय लए जाय पड़त। अनी सुनू ने कनिया, अभी रहऽ दियौ आब खाना, हमरा पेटमे गैस जेना बनल यऽ। नहि नहि पंडीजी, अहाँ खाइए के जाउ। अहाँ जे नहि खेबै तऽ चारिटा बात हमरे सुनातो। नहि नहि कनिया, रहऽ दियौ। जेहो दूगो दाँत छलै ओहो तोड़िए देतै अहाँ नहि कहितौ तऽ। ठीक छै, आब हम चलै छी। यौ पंडीजी, लोढ़ी लऽ लिअ यौ पंडीजी। नहि नहि, रहऽ दियौ, नहि चाही। चलू, पंडीजी तऽ गेल। कहिते छलियै नहि खिएबै तऽ नहि खिएबै। हँ, तऽ पंडीजी आयल छल? हँ, पंडीजी तऽ आयल छल। हँ, तऽ खाना उना सब कुछ बढ़िआँ जकाँ खिया देलियै ने? हँ हँ, भरि पेट खिया देलियनि। अइयो केहन पंडीजी के लौने छलहुँ यौ? है, की भेल? ए, की कहू, पंडीजी के तऽ खाना खिया देलियै, पर दक्षिणा में लोढ़ी मांगे छलै। की कहलियै, लोढ़ी मांगे छलै? हँ यौ, हँ। र तोरी के, केहन पंडीजी छलै? दक्षिणामे लोक पैसा मांगे छै तऽ ई लोढ़ी मांगे छलै। हँ, तऽ की करतै? एके गो लोढ़ी छलै हमरा, केना दऽ देतियै? है, तऽ दऽ दैतियै ने। एकटा लोढ़िए मांगे छलै ने, दोसरा अहाँके आनि दैतौ। हँ यौ, केना लोढ़ी दऽ देतियै? हमर गाँवके एके गो निशानी छलै यऽ, ओहो लोढ़ी पंडिये जी के हम दऽ देतियनि? ठीक छै, पंडीजी लोढ़ी मंगलखिन तऽ हम लोढ़िए दऽ आबै छियनि। ए सुनू, पंडीजी जे लेथिन दक्षिणामे ओ तऽ हम दैए देबनि। यदि वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब करि देबै।